पार्टनर, की देखबै छी? काठमांडू के माल सबके फोटो देखा ने एको दूटा। माल के देखबी? की कहियो रो, काठमांडू के माल सब नहीं रहे, झराठी माल सब रहे छै। कहै छै ने एगो कहावत, ऊपर से सुनिरा भीतर से चुके खटा, सेहे रहे छै। उम्र के 40-45 बरस के मौगी सब छौड़िए जगह सार लगैत रहे छै। एहन भरम में नहीं पड़े, ओहिसे बढ़िया अपने गांव देहात के रहे छै। रुक पार्टनर, रह। देखै छियौ एकटा चिड़िया आबि रहल छै। लाल पोरी बुझाइ है। आबऽ दही ने, ढेपा मारि कऽ भगा देबै। उड़ा देबै। इहे तऽ हो तोरा सबके। अरे आबे दही ने, आ की करऽ पड़तै तोरा सबके समझबै छै, ओनाहिते करिहे। सुन, दाइ सबके ठीक है, हमर पार्टनर के की भेलै गे? हे दाइ सबके, हे दाइ सबके ठीक है, की भेलै गे हमर पार्टनर के गे? आबै छै, आबै छै। हे दाइ सबके देखी गे, हमर पार्टनर के की भेलै गे? आबे दे, आबे दे। दादा बाबू, हमर पार्टनर के की भए गेलै? हे दाइ सबके देखे जाइ जो गे, हमर पार्टनर के की भए गेलै गो? दादा बाबू, हमर पार्टनर के की भए गेलै? देखी। हे दाइ सब देखे जाइ जो गे, हे हे की भेलै गे हमर पार्टनर के गे? की भेलो एकरा? एगो बात देखी ने, की भेलै गे? अच्छा ठहर, हम देखै छियै। नारी के ठीके चलै छै, देखै छियै छाती। धड़कनो तऽ ठीके चलि रहल छै। आँखि देखिए। ओ ई बजर खसुआ सब हमरा उल्लू बना रहल छै। अच्छा ठहर, जो तू एकटा लाठी ला। लाठी की करबी? एकरा मारि सर भए गेल छौ। दू लाठी कपार पर, दू लाठी टांग पर देबो ने तऽ अपने फुरफुरा के उठि जेतौ। कैंसर तऽ सुनने रहियै, ई मारि सर पहिले बेर सुनलियै। तू जो तऽ जल्दी एकटा लाठी ला के आ तऽ। ई लाठी किया आनलियै या? उ जे अहाँके रोग लागल छल ने, उहे के लागी दुई दुईटा देव कपार पर आ दुईटा टांग पर। नहि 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 नहि, हे देखै छियै, आब ठीक भऽ गेलै। हम दौड़ियो सकै छी आब, हम एकदम ठीक भऽ गेली। हम जाइ छियौ, हमर बाबू ताकैत हेतै। शादी लऽ लिअ ने तऽ जायब। हम जाइ छियै कि हमर बकरी ढेमिया जेतै की? अहाँ आ ठहर ठहर, एखन तऽ पूजे भेलै, कनि प्रसादी लऽ लेता जी। हाँ, ठहर ठहर ठहर। हे हे, हम आइ स्नानो नहि करने छियै, हम प्रसादी नहि खेबै की? ए, ई कोनो सत्यनारायण भगवान के पूजा के प्रसादी नहि छै, बुझली? ई बिना नहालो खा सकै छी। बाबू ताकैत हेतै, मारते नहि जेबै तऽ। ठहर ठहर, बाबू के मार से पहले एनोकबा मार तऽ खा ले। या तू दही ले, चूड़ा ले, आ तू कथी ले बाकी रे? चीनी ले। दही चूड़ा चीनी तऽ दऽ देलियै, आब तऽ किछु बाकी नहि छै ने यौ? नहि नहि नहि, बाकी छै ने तऽ। ऐं? अचार यौ। अचार? अचार लिअ। ई आम के अचार, ई कटहर के अचार। एखन की भेलो ये? एखन तऽ विध हेला बाकिए छै तोरा सबके। ससारि देलको। जेरियो। हम जे कहैत छी रियो, हम ढेपा मारि के उड़ा दै छियौ। अरे मालूम जे रहै छै गाँवक छौड़ी एहन बिखपा दै छै तऽ हम थोड़बे एना करती। तोरा सबके बुझल रहतो तऽ कहि देते ने पहिले। आँय? कह तऽ, कते दुखाइ छै? दुखाइ छौ? मायके कहियै हरैद चूना लगा देतो, ठीक भऽ जेतौ। हमरा तऽ बियाह नहि भेल छौ रो। पहलवान भैया, पहलवान भैया, जुलुम भए गेलो। कथी जुलुम भेलै? ओ जे तोहर रास्ता के टाइम खेत छ, उ खेत में सब गहुम चरा लेलक तीनटा छोड़ा मिल क। आ हम जे कहलिए तोरा सबके था छौ ने ई पहलवान भैया के खेत छै, तऽ जाने छै की कहलका? उठ रहा की क्या लेते। आँय, ओकर एते मजाल? देखै छी स्टील बॉडी, आ ई 2.5 किलो के हथौड़ा छियै, जकरा पड़तै ई ओ चूरा जकाँ चाकर भऽ जेतै। अच्छा ले, ठीक छै, तू जो, हम हम ओकरा देख लेबै। आइए बुझिए बजर खसुआ सब केना होइ छै। आरो सा ओ के आ रहल छौ रो? बिलतिया जोका लगै छै रो। ओकरा साइड में देखो कुत्तो ने भूकैत देखै छौ। चल तो, चल तो, ओकरा से कनी पूछताछ करी की है। चल तो रो, चल चल चल। आही रो रो, एक लीवर भके के दू लीवर के धक्का दऽ देलकौ। रो असगर छी, असगर, हमरा 3टा पार्टनर छै, धक्का देबी तू? हाँ ए, एक लीवर कहै छी, देखै छी एतऽ हथौड़ा, एक हथौड़ा देबो तऽ सबटा के चूड़ा बना देबो। चूड़ा बना देबो। देखबी रो, देखबी, सच्चे में ई एक लीवर में स्टील बॉडी बुझाई हो। ए हाँ भैया हो, हमें कैला मारे छा? हम तोर कथी बिगाड़लियो? तोरा आर गहूम कथी खेली? आ गहूम? हम गहूम माल जाल से गहूम खबे आयो भैया? हाँ, देखो तो ई दांत कहीं गहूम खाए वाला है? हम नहीं खलियो हो गहूम। कौन छौरी? वो ललका मिर्चाई? हाँ। उ तोरो ठेक लेलको? किछु बुझे ने सुझे लगै छ, मारैए लगै छ। है ओ भैया। भैया मारि लेलकै। कह तऽ, एक तऽ उ मारने रहे, पोन तोड़ने रहे, तुहो तोड़ देलह। जते जते बड़का ई खतरनाक बॉडी हो तोहर, फूलल फूलल अंडा जका, कनिक दिमागो में किना सब वो ठेक लेतो तो तुई से मत रे। आय कह तो।